नमस्कार दर्शक दिन अपने सबके बीच में आजुक दिन सेहो उपस्थित भऽ गेल छी अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब जे मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के एकटा अथक प्रयास अइ जे विभिन्न विषय पर विभिन्न विधा पर अपने सबके किछु ने किछु किछु ने किछु जानकारी देबाक वास्ते हमसब सेहो आइ एकटा नवका विषय लऽ कऽ नवका पाहुनके सङ्गमे एकटा नवका जगहमे उपस्थित छी। आ ओहिसँ पहिने अपने सबके जानकारी कराबऽ चाहब जे कार्यक्रमके माध्यमसँ मिथिला जागरणके माध्यमसँ जे कहियो राजनीतिक तऽ कहियो समसामयिक तऽ कहियो स्वास्थ्य तऽ कहियो शिक्षा विभिन्न विषय वस्तु पर हमसब बातचीत करैत आबि रहल छी। तहिना आजुको दिन खास कऽ कऽ जे हमसब एकटा महत्वपूर्ण व्यक्तित्व लग उपस्थित छी आ ओहो कही तऽ स्वास्थ्य सम्बन्धी व्यक्तित्व छथि हमरा सबके बीचमे। उनका परिचय पात उनके मुँहसँ कराबऽ चाहब, मुदा हमसब अपन डेंटल चैम्बर के क्लिनिक के प्रांगण में उपस्थित छी जे हॉस्पिटल रोड में है। सबसे पहिने अपने संपूर्ण आदरणीय दर्शक श्रोता सबके जानकारी कराबऽ चाहब जे जखने अपन डेंटल कहने हेबै तऽ अपने सब सहजे बुझि गेल हेबै जे आइ हम कोन विषय में बात करी। तऽ जी हाँ, आइ हम खास कऽ कऽ बातचीत करबै मुँह संबंध में, मुँह और दाँत के संबंध में खास कऽ कऽ बातचीत करबै। हमरा सबके बीच में आब डॉक्टर साहब उपस्थित भऽ गेल छथि। डॉक्टर साहब के अपन परिचय अपना मुँहे से लेबऽ चाहब, कतऽसँ पढ़ने छथिन, की करै छथिन, कतऽ घर छनि, कते दिनसँ ई अपन डेंटल खोलि कऽ बैसने छथिन, ई सबटा विषय डॉक्टर साहब अपने मुँहसँ कहथिन। तऽ डॉक्टर साहब स्वागत है मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। नमस्कार राजन भाई, हमर नाम भेल डॉक्टर अजय शाह। मनीष नाम। डॉक्टर अजय शाह, घर मिथिला बिहारी वार्ड नंबर 1 भूसी पटेरवा में। अभी हाल हम थापा चौक में रह रहल छी। हम सरस्वती हाई स्कूल से एसएलसी पास केने छी, इंडिया से आईएससी केने छी, बांग्लादेश से बीडीएस केली ढाका यूनिवर्सिटी से। ओहिके बाद में हम एमपीएच केली, master in public health, Victoria university Bangladesh से। पास कर अयला के बाद में हम 3 से 4 साल काठमांडू के नेपाल प्रहरी अस्पताल में सेहो कार्यरत रही। काठमांडू में हमर कराघाड़ी में गांधी तुलसी स्मारक एक एगो स्कूल है, वही स्कूल के प्रांगण में हमारे क्लिनिक रहे। वही क्लिनिक खोला के बाद 3 वर्ष के बाद हम जनकपुर में शिफ्ट भेली। जनकपुर आबऽ के कारण केना बुझलियै? जनकपुर आबऽ के मेन कारण छै अपन धर्म, धर्म अथी छै, एहि जगह जन्मस्थल। जन्मस्थल छै, एहिठाम हम जन्म लेने छी, एहिठाम हम हुलकल छियै, कुछ दिन सेवा करू के हिसाब से हम जनकपुर आयल रही। जनकपुर जे टाइम में एलियै जाइ छै, हमरो कनि कनि याद है, पत्रकार बने को हमसब कनिक ने कनिक सर्च करैत रहै छी। ओ मनीष मैथिल एकटा प्रयास अपने जेना कहलियै जे राजन भाई, हम राजन भाई नहि छी, हमर नाम मनीष कुमार मैथिल है। खास कऽ कऽ एकटा चीज जरूर जे कतौ ने कतौ अपने जनकपुर एलियै तऽ कते दुख भेलै। जनकपुर जे गेलियै तऽ दुख एहि मादे जे अपने नया नया रहियै, केहन केहन दुख के सामना करऽ पड़लै? जाहि दिन हम जनकपुर में 2012 साल में हम क्लिनिक खोलने छी, कार्तिक 5 गते के हमरा अभियो याद है, डॉक्टर राम केवल शाह के मिलन चैम्बर में हम फर्स्ट टाइम क्लिनिक खोलने रही। ओहिठाम हम 2 साल हम काम केली, ताहिके बाद अखन स्पोर्ट अपन स्पोर्ट पर छी। जनकपुर लाबऽ के मेन कारण एकटा राम केवल डाक्टर साहब जहिया भी भेटे, चल जनकपुर, चल जनकपुर, ए हम नहीं जाए, आइए ठीक छै चल। ओ बेचारा एहि दुनिया में न हमसब नमन करै छियै, मगर लाबऽ के प्रयास ओकरो एगो है जनकपुर लाबऽ में। जे दिन जनकपुर हमसब ओ हाथ जोड़ने रहे, अहाँ डेंटल लेली। हाँ, जनकपुर अयला के बाद में 2 साल तक उनका जरे हम काम कैली। केहन महसूस भेल? शुरू में स्ट्रगल तक कैली, नहीं कैली से वाला बात न है। बहुत गाँव गाँव में जाके हम कैंपो कैले छी। जेना कतऽ कतऽ कैंप केली? धनसा, महोत्तरी, सर्लाही, सिंदरी जिला में मोटा मोटी हम 60टा कैंप केने छी। कैंप सब के लिए तऽ केहन अनुभूति भेटलै राखी? कैंप में बहुत मजा आयल। हम तऽ बुझ हम एंजॉय के रूप में लेली, गाँव घर में जाई 104 बरस के महिला के सेहो हम दाँत निकालने छी फुलगामा बेड़ीवाला में, वही दिन में याद है। जी। कतौ ए सरकारी तरफ से अबैत होतै, सब पैसा खाए लगा ले सेहो सुनल छी। जी। एहनो कैंप में गेल छी कि ओहि गाँव में जाके कोनो होटल में जाके खाना खेने छी, इहो अनुभव है। जी। मगर जे रमैली। जी। आ जेना अपने कहलिए जे 104 बरिस के वृद्ध के अपने दांत निकालिए, अपने के ताहि समय में कनिक ओते वृद्ध माता पिता रहथिन, अपने के डर तरास नहीं भेल कि बेसी वृद्ध? कोनो खास डर नहीं भेल, पेशेंट हेल्दी रहे। जी। गप करते करते निकालिए, कोनो दिक्कत नहीं भेल। कोनो दिक्कत नहीं। डॉक्टर साहब, दांत में केहन केहन समस्या सब अभी? देखियो, अभी दांत में हमरा यहाँ के मैक्सिमम आदमी पान पराग गुटखा सिगरेट खाए रहे छै। जी। गाँव घर में अभियो जनचेतना ओते नहीं फैलल छै। जी। कहीं न कहीं सरकार के सेहो कमी कमजोरी छै। जी। सरकार में देखियो हाथी पैरा रोग के उपचार कर शिविर करे छै, जी। बजरानी के करे छै, एबीसीडी बहुत चीज करे छै। जी। पर आइ तक या संघीय सरकार होस, जी। या अहाँके प्रदेश सरकार होस, जी। या हमरा सबके लोकल सरकार होय, जी। स्थानीय सरकार, जी। दाँत प्रति कोनो एगो जनचेतना वाला कार्यक्रम नहीं केने छै। जेना अपने कहलिए जे अखन दांत के कौन समस्या है, लोग गुटखा खाइए, सिगरेट खाइए, पान खाइए। हाँ जी। केहन समस्या सब अभी? आ मैक्सिमम देखियो एक अवस्था में कैंसर एगो भयानक रोग है। जी। वो तो लास्ट स्टेज है। जी। यदि साल में जी। अहाँ 2 बेर स्कैनिंग करै छी, 2 बेर डेंटल डॉक्टर लाके विजिट करै छियै, जी, सलाह करै छी, सलाह करै छी, एहिसे की होतै, सके सम्भव रोग से अहाँ ग्रसित नहीं होबै, 90% कॉज अहाँके समाधान होतै। जी। आबऽ से पहिने अहाँके पता लागि जायत, रोगमे ई होबऽ से पहिने पता, केओ आदमी हल्का स्पॉट कीड़ा लगलै मानि के चलू, जी, एहि टाइम पर अहाँ फिलिंग करा लेबै तो बहुत कम पैसा में उपचार होतै। ओकर अपन दाँत वएह दाँत धीरे धीरे आरसीटी में जाइ छै। जी। आरसीटी करैमे 3 बेर 4 बेर डॉक्टर कहाँ आबऽ पड़ै छै। जी। आरसीटी एक प्रोसीड्यूर है, ओहिमे लम्बा जी। पैसो खर्च होइ छै। कोनो ओहिमे क्राउन या ब्रिज लगाओ, जी। सिंगल दाँत है तऽ क्राउन लगतै, ब्रिज तऽ जी। ई सब नहि होबक चाही। जी। शुरू में अहाँ साल में 2 बेर जाइ छी डेंटल सर्जन ला, जी। ई सब रोग से अहाँ बहुत मुक्त होबै। अपने के कहबाक तात्पर्य जे अहाँ पान खाइ छी, पराग खाइ छी, शिखर नहि खाइ खाउ। छी, सिगरेट खाइ छी, है ने? नहीं तऽ नहीं खाउ, लेकिन खाबो करै छी तऽ कम से कम अब खाए तऽ नहीं कहबै हमसब, जी। साल में 2 बेर विजिट करी डेंटल सर्जन करऽ। जी। अहाँ खाइ छी तऽ कम से कम साल में 2 बेर देखा लिअ, नहीं 2 बेर तऽ एको बेर, एको बेर। कम से कम डॉक्टर साहब से, मतलब अजय सर से नहीं, कोनो कोनो डेंटल, डेंटल सर्जन कोनो सरकारी अस्पताल में जा सकै छी, कोनो डेंटल से डेंटल जे dental surgeon Nepal medical council के रजिस्टर छै ओकरा जगह। जी। आदरणीय दर्शक, डॉक्टर साहब जेना अपने कहलिए जे बहुत रास समस्या होइ छै, खास कऽ कऽ कहियो काल देखै छियै गाम घरमे कनि कनि दाँत दुखायल, कनि कनि दाँत दुखायल आ ओ गाँव घरके दवाइ दोकानसँ पेन किलर कोनो कीन कऽ खा लेलक, बादमे ओ दाँत अहाँके भयानक रोगमे परिणत भऽ जाइ। अपने डेंटल छी, की कहऽ चाहबै? दाँत जब भी दुखाइ छै जी। तभी डेंटल सर्जन लाबऽ पड़लै। जी। ओकर एगो डायग्नोसिस करऽ पड़तै, जे डेंटल सर्जन के अतै कोन दाँतमे दर्द होइ है देखतै, जी। ओकर एगो एक्सरे करतै। जी। यदि पल्प एक्सपोज भऽ गेलै तऽ जी। आरसीटी में जतै। जी। यदि पल्प एक्सपोज नहीं भेलै, पल्प एक्सपोज के मतलब की पल्प है? जरा देखिए, जेना हम अहाँके जे जरा नासा नासा छू लेने है कि नहीं छू जी। नासा छू लेने है, एक्सरे केलाके बाद पता चलतै। नासा छू लेने है तऽ रूट कैनाल ट्रीटमेंट में जतै। जी। यदि नासा नहीं छूने छै जी। तो नॉर्मल फीलिंग से भी काम चलि जेतै, नॉर्मल रजिस्ट्रेशन करतै। जी। आ नहि आब देखबै नसो अब रूट तक चलि गेल है तो ओकरा ट्रीटमेंट दाँत के निकालऽ पड़तै। दाँत के निकालऽ पड़तै। सबके समय दाँत नहीं निकाले। जी। जेना खास कऽ कऽ देखलिए जे छोट छोट बच्चा सबमे चॉकलेट, डेयरी मिल्क इत्यादि ई सब अहाँके 7 वर्ष 8 वर्ष 5 वर्ष के बच्चा सबके बेसी दाँत के समस्या होइ छै। हाँ। एकर कारण की छै डॉक्टर साहब? अब अभी की है बच्चा सबके गार्जियन सब किनको बच्चा कानल तऽ junk food, chocolate, dairy milk सब दै छै। जी। बच्चा के 12 बरस तक मिल्की टीथ हमसब कहै छियै। जी। आ कुछ परमानेंटो रहै, मिक्स डेंटेशन हमसब कहि रहल छी। ओहि समय अहाँ एगो कोमल कोमल चीज की कोनो चीज इन्फेक्शन करबै तऽ जल्दी करतै। जी। जेना देखैत होबै 3 वर्ष 4 वर्ष बच्चा के जी। माय के हम दूध पीली, हम हमर बच्चा के सब दाँत कीड़ा खा लेलक। जी। बहुत देखे समस्या अबै छै। जी। जी। ठीक है, बच्चा दाँत दूध पिए काल में सुते सुते सुति रहै है, जी। केओ लैक्टोजन खिबै छै, केओ कुछ दूध पिया के एगो गरम पानी में रुमाल में हल्का भिजा के साफ करते, ओहि दांत में कीड़ा नहीं लगते। मतलब दूध पिया देलक, ओहुना नहि छोड़क चाही। नहि। अपने के डेंटल के हिसाब से। डेंटल के हिसाब से। जी, ओकरा कनि गरम पानी हो चाहे ठंडे पानी हो। हाँ, कुला के रुमाल के साफ करते, बच्चा तो कुला नहीं करते। जी, 6 महीना 7 महीना के बच्चा तो कुल्ला नहीं करते। ओहि समस्या में ओहि तरह। हाँ, आदरणीय दर्शक, डॉक्टर साहब सब बहुत महत्वपूर्ण बात सब करब। हम सब चॉकलेट के बात के लिए छोट छोट बच्चा सबके अपने सब ओहन पेशेंट अबै है कि नहीं डॉक्टर? अबै छै, पेशेंट अबै छै। कते कते के संख्या में अबै ओहन पेशेंट? एक्चुअली अबै छै, पेशेंट अबै छै, 4 गो 5 गो एगो बच्चो रहै छै, नहि रहै छै, रहै छै। रहै की सलाह दै छी? आ कोई चॉकलेट नहीं खियाओ, तैं हमर बच्चा मानबे नहीं करै, चॉकलेट खियाओ डॉक्टर से जब अबै छै, बिना मतलब पैसा खर्च करै छै। जी, चॉकलेट खियाओ तऽ डॉक्टर अयबे नहि करत। नहि आबो। डॉक्टर साहब, जेना गिजा दाँत फूलि गेलै, दाँत फूलि गेलै चाहे पेरिया भऽ गेलै, एकर उपाय की छै? पेरिया के उपाय की है कि जेना घिचा है, हम अहाँ एगो नॉर्मल बात कहै छी, कपड़ा खींचै छी सब दिन, कोइ काल ड्राई क्लीनर में जाय पड़ै छै। जाय पड़ै कि नहि पड़ै? जेनाकि दाँत में हमसब अहाँ खाइ छी डेली, दिन में 2 बरस 3 बरस हमसब कहै छी बरस करऽ लागी, जकर खाना खेलाके बाद बरस कर, बहुत आदमी नहि करै छै, कोइ 1 बेर करै छै, कोइ 2 बेर करै छै, कोइ 3 बेर करै छै, सब बरस से नहि जाइ छै। जेना दाँत के गस सबमे खाना फँसै छै, ओ अहाँ साल में 1-2 बेर स्केलिंग करा लै छियै, स्केलिंग साफ है, मशीन से साफ करऽ पड़ै छै, ओ 2 बेर साल में करबै छै तऽ पेरिया नहि पकड़तै। जी, अगर नहि करबै छी तऽ कम से कम ब्रशे से नीक से नीक से साफ करू। उहे की होइ छै, धीरे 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 की होइ छै, फोर जमिते जमिते कैलकुलस भऽ जाइ छै, उहे कैलकुलस जब सॉकेट भऽ जाइ छै, उहे बाद दाँत हलाबऽ लगै छै, तऽ हमरा अहाँके मुँह बन्द करऽ लगैत रहै, तऽ अगल बगलमे लोक बैठो नहि चाहैत रहै। अब दाँत हिलऽ लगतै तऽ ऑलरेडी दाँत कनि। आ पेरिया के घरेलू उपाय सब की है डॉक्टर? घरेलू एक नून पानी से कुल्ला करू, ओकरा हाइजीन मेंटेन करू। हाँ, नून पानी से कुल्ला करू। अगर उ समस्या सॉल्व नहि भेलै तऽ डेंटल सर्जन ला आउ, देखाउ। आ डॉक्टर जेना वो इनिशियल स्टेज में तब जी अभी पर अभी पर आ खास कर के जेना देखलिए जे पहिलका के 80 वर्ष 85 वर्ष के मम्मी छथिन, काकी छथिन, हुनका सबके अखनो 2-4 बाटी भुजा दऽ दियौ तऽ ओसब अखनो खा जाइ छथिन, लेकिन अखन के युवा पुस्तामे ओ बल बल नहि पबै छै दाँतमे, एकर कारण की भऽ सकैए? पहिने के जमाना में दातुन से मुँह धोइ छलैया, जे भी खाना खाइ छलै स्वच्छ खाइ छलै जी, बिना खाइ पानि के खाइ छलै। अभी हम मार्केट में जे भी खाइ छी सबमे खाइ देल छै, पहिने के तऽ हमरे अहाँके असर पड़तै ने जी, दाँत में असर पड़तै, पेट में असर पड़तै, दुनिया बहुत चीज में असर पड़तै जी। डॉक्टर साहब, जेना बहुते अपने से हम बात केलिए जे पेरिया के तैना कऽ कऽ बानवटी गो जकरा टेढ़ टाढ़ दाँत होइ छै, ओकर की उपाय छै खास? ओकर उपाय की छै, एक तऽ की होइ छै जे कल चॉकलेट खाइ छै, केकरो कीड़ा लागि गेल, दाँत बचऽवला नहि रहल, समय से पहले अहाँ दाँत निकालि देब, ओहि स्पेस तऽ खाली होतै, ओहि स्पेसमे दाँत अकर बकर हेतै, एगो कॉज होइ छै। एगो चीज के के मुँह छोटा रहै छै है ने, ओहो पबै छै। जेना हम अहाँ गाय गाँव घरमे एगो देखैत होबै कि गाय सबके ढोलना लगा दै छै, ढोलना केना लगबै छै कि बेसी दूर नहि जा सके, नहि जा सके अथवा चिन्हा जाय आदमी नहि चिन्हाय नहि, ढोलना लगे बेसी दूर नहि जा सकैए। तेनाहिते बच्चा सबके दाँत टाइम पर जी उखाड़लकै, जेना सब दाँत कते कते दिन में उखाड़ऽ पड़ै? 6 बरस से शुरू होइ छै, 12 बरस तक 13 बरस तक दाँत उखड़ै छै, दुधिया दाँत। दुधिया दाँत जे हमसब डेसिडियस टीथ कहै छी। डेसिडियस टीथ मतलब जन्म में जन्म ले तऽ 6 महीना के बाद से लगे 30 महीना तक में 20 टा दाँत अबै छै जी। ओ दाँत 6 वर्ष से शुरू होइ छै जी, अहाँके 25 वर्ष तक अबै छै जी। जेना 18 वर्ष 13 वर्ष तक तऽ 7 चौक 28 का अबै छै जी। एगो अबै छै 18 से 25 जी, ओ केकरो होइ छै केकरो नहि होइ छै। आ जेकरा वकील चौक कहै छै, अकील चौक वएह विजडम टूथ जी। 18 से लेकर 25 वर्ष तक जी। जेना ककरो अकील चौक नहि होइत होतै तऽ इहो एगो समस्या करै कि नहि करै? नहि, कोनो समस्या नहि। 7 चौक 28 या 32 दूटा दाँत रहै। मतलब कते गोटाके 28 रही, कते गोटाके 32 रही। तऽ खाय पीबऽ में तऽ समस्या नहि होइत होतै? जहन कोनो समस्या नहि। 28 गो दाँत रहैत होतै नहि, तऽ कोनो ओहिमे समस्या तऽ कोनो समस्या नहि। ओहिमे तऽ कोनो समस्या कोनो नहि रहैत समस्या होतै। नहि। मूल्य रूपसँ डॉक्टर साहब, एकटा चीज हम जानऽ चाहब, जेना 6 महीना आ 9 महीना चाहे ककरो अहाँके 10 महीना 11 महीना ओहि बच्चा सबके कते बच्चाके अहाँके दाँत नहि होइत रहै, जेना कहलक 6 महीना मे होतै, 9 महीना मे होतै, एकर कारण की रहै? अब एना है, 6 महीना मे दाँत कहै छै अबै छै जी। कोनो कोनो केस मे की होइ छै जी। दाँत नहि अबैत रहै छै जी। मेन मेडिकल मे 100% तऽ कुछो नहि कहि सकल जा सकैया जी। आ पौष्टिक के कमी से, खान पीन के कमी से जी। लेट अबैत रहै छै। एना है, अपने तऽ एकटा डेंटल छी, ताहि हिसाबसँ अपने के की जानकारी है से हम दर्शक के देबऽ चाहली। जानकारी एहिमे कोनो बड़का लॉजिक नहि छै जी। दाँत अयबे करतै, 2 दिन लेट हो या 4 दिन लेट हो, लेकिन दाँत अबै छै। अबै छै, अबै छै। हाँ, हमरा सबके बीच में छै हाँ डॉक्टर अजय शाह जी जे डेंटिस्ट छथि, डेंटल क्लिनिक खोलने छथि एहिठाम। डॉक्टर साहब, अपने बहुत रास बातचीत के लिए और 2-3 टा प्रश्न हमरा मन में, हमरा जिज्ञासा में होइए जे जहिया अपने एलिए एहिठाम, अपने कहलिए जे हम 2 वर्ष दोसर ठाम रहलिए, जहिया अपन क्लिनिक खोललिए केहन फीलिंग भेल? देखियौ, शुरू शुरू में एनर्जेटिक रहिए, काम केलिए, बढ़िए भेलै, कोनो खराब नहि कहल जा सकै। अखन खास कऽ कऽ अपने जनकपुरे रहै छियै कि आरो कतौ सेवा दै छियै? नहि, अखन तऽ हम अहाँके 6 महीना से ऑलमोस्ट जनकपुर हम छोड़ि देने छी। 3 हफ्ता हम अभी काठमाण्डूमे रहै छी, 1 हफ्ता हम जनकपुर मे। कथी करै छियै काठमाण्डू? काठमाण्डूमे हमर 2टा डेंटल क्लिनिक छै, एगो कुपनडोलमे छै जी। और एगो हमर पेप्सी कोला जे कहने छलियै काराघरी। जी। हम शायद डेंटिस्ट्री से या शुरू कयने छी, डेंटिस्ट्री से 5 रुपये इनकम कयने छी, ताहि दिन हम काराघरी पेप्सी कोला से कयने छी। अभियो पेप्सी कोलामे ओ हमर जन्म धरती हमर जे जनकपुर है, उहे जन्म धरती हम बुझै छी हमर पेप्सी कोला कारागारी के। जी। अभी हम 8 साल से कोन ठाम क्लिनिक हमर खुलल आ छै। अहाँ जे एतऽ नहि रहै छियै तऽ एतऽ क्लिनिक बंद रहै कि कोनो साथी के? नहि, एहिठाम हमर क्लिनिक कहियो बंद नहि होइ छै। एहिठाम डॉक्टर अपर्णा यादव रहै छै कंटिन्यू, या डॉक्टर सुमन कर्ण रहै छै। अभियो काठमाण्डूके डॉक्टर सब हमरा क्लिनिकमे बेरा बेरामे अबै छै, जी। जेना प्रोफेसर सीतुलाल श्रेष्ठ नेपालके फर्स्ट PhD ऑर्थोडोंटिक्स में कयने छै। जी। ओ जे अहाँ कहलियै ने अकर बकर दाँत के, बांगो टिंगो दाँत के, जी। ओ उपचार करऽ अभियो अबै छै, महीनामे 1 बेर अबै छै। जी। हम जनकपुर व्यक्तिगत हम जनकपुर छोड़ने छी, मगर हमर सबके टीम अभी नहि छोड़ने छी, टीम चल। आ डॉक्टर अजय शाह जी, क्लिनिक बंद नहीं रही, क्लिनिक खुलले रही? हाँ। क्लिनिक में हमरा सबके रविवार से लेके शुक्रवार दिन 10 बजे से लेके 5 बजे क्लिनिक खुला रहै छै और डॉक्टर NMC 5 doctor हमरा क्लिनिक में काम करै। हाँ, कोई ने कोई कोनो ने कोनो साथी रहबे। अपन डेंटल चैम्बर में रहबे करी। कंटिन्यू रहै। अपन डेंटल चैम्बर के उद्देश्य की? जेना कि 3-3 जगह क्लिनिक छै, अपने कहलिए जे काठमांडू में 2 ठाम छै, जनकपुर में सेहो 1 ठाम छै, एकर उद्देश्य की छै? देखियौ, अपन डेंटल चैम्बर जहिया स्थापना भेलै जनकपुर में 2012 साल में, जी। ओकर एकटा मोटो रहै कि गाँव घर में जाके सेवा देबै। जेना अपने कहलिए जे हम जेना हम गाँव गाँव में गाँव गाँव में हम शिविर कयने छियै। कते शिविर केलिए? मोटामोटी हम 100 गो शिविर कयने छियै। अखन तऽ हमरा सबके प्रोग्राम चलै छै। जी। जनकपुर महानगरपालिका के साथ जनकपुर नगरवासी के जे हमरा क्लिनिक में अतै दाँत निकलनाइ फ्री सेवा दै छियै। जी। और जे वृद्धा जे बूढ़ जे अपने के जे पेंशन पबैया जी। ताहि एज के आदमी सबके RPD जे नकली दाँत जे कहै छै, जी। ओ नकली दाँत हम फ्री में लगबै छियै। जी। तेना हमरा सबके 4टा जुड़ल छै, जेना जनकपुर महानगर उपल छै, जी। सौरा नगरपालिका जुड़ल छै, जी। मुखियापट्टी मुसरनिया जुड़ल छै, जी। और जदुकहा नगर शहीद नगर। शहीद नगर जुड़ल जी। छै। आब तऽ सब गोटे सब नगरपालिका से समन्वय केने छियै? हाँ, 4टा नगरपालिका से एग्रीमेंट केने छियै और एगो नेपाली कांग्रेस के पार्टी के जते क्रियाशील सदस्य ओकरो साथ हमसब एगो नेपाली कांग्रेस के पार्टी और जिला अध्यक्ष से एग्रीमेंट केने छियै। ई निरंतर चलतै, निकट भविष्य में आर नगरपालिका में हमसब सेवा देबै। जी। अजय शाह जी, जेना अपने कहलिए कि हम 4टा नगरपालिका में आ सेवा दऽ रहल छी, ओहि नगरपालिका के जनता के अपने फ्री सेवा कऽ रहल छी? हाँ, सब चीज हम फ्री नहि करि रहल छियै, चेकअप फ्री छै और जी। कोनो कोनो कारणवश ओकरा दाँत निकालऽ पड़तै, हम दाँत फ्री करि रहल छियै। जी। एगो दाँत निकालऽ में मोटा मोटी अपने के प्रादेशिक अस्पताल में जबै जी। तऽ 400 कि 500 रुपया दाँत निकालि लै छै, कुछ टेस्ट करऽ पड़ै छै। आ प्राइवेट में जबै तऽ 2000 1500 जेहन जेहन दाँत है तेहन तेहन पैसा लै छै। ओ हमरा क्लिनिक में तऽ फ्री भऽ रहल है। ओ अहाँ क्लिनिक में ओहो 4टा नगरपालिका के पैसा फ्री करि रहल छी। जी। हाँ, सहकारी केने छी अपने सब? जी। कते दिन के ई सहकारी? ई हमरा सबके 5 साल के एग्रीमेंट भेलै। फोन जी। नया नियर होतै, फोन कर दी, हमसब कर दी। हाँ, ऐसे किछु आर्थिक लाभ होइए अपने सबके? हमरा सबके कोनो आर्थिक लाभ नहि। हमरा सबके एगो अपन संस्था छै हमर दादा दादी के नाम पर, ओहि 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 संस्था के एगो एम्बुलेंसो है। ओहि कथी नाम छै ओहि संस्था के? राम सती देवी असरफिसा सेवा प्रतिष्ठान। ए ओहि तऽ ओहि हिसाबसँ अपने ई ओहि काज कऽ रहल ओहि छी। पैसा एम्बुलेंस के पैसा कुछ अबै है, ओहिसे सेवा कर रहल छी। जी हाँ, आदरणीय दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में आइ हम सब कही तऽ डेंटिस्ट अजय कुमार शाह जी से बातचीत केलहुँ हँ। बहुत महत्वपूर्ण महत्वपूर्ण बात सब केलहुँ हँ। आब कही तऽ मोटा मोटी हम सब अंतिम अंतिम में चलि आयल छी। डॉक्टर साहब, 2 मिनट के भीतर में हमरा से पूछऽ के किछु जँ छूटि गेल होय तऽ अपने राखि देल जाउ। आब एकेटा बात हम की कहऽ चाहबै कि दाँत र मुख के समस्या भी विकराल रूप में रहल छै। जी। अहाँ सुबह शाम कम से कम ब्रश करबै, ओरल हाइजीन मेंटेन कर नून पानी से कुल्ला करबै, शायद डॉक्टर लग नहीं आबऽ पड़तै। 90% केस में डॉक्टर लग नहीं आबऽ पड़तै। जी। हम सबसे आग्रह करबै कि सुबह शाम ब्रश करू। ब्रश करू। आदरणीय दर्शक दिन, बहुत महत्वपूर्ण बातचीत सब केलहुँ। पुनः अगिला अंक में कोनो नव अतिथि के संग नव जगह में भेंट घाट हैत। ता धरि के लेल कैमरामैन मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी, जनकपुर धाम। प्रणाम।